दर्शक वृंद नमस्कार। कोरोना विशेष में स्वागत करै छी। कोरोना के संक्रमण बढ़े जा रहल छै। हरेक प्रदेश में, कर्णाली प्रदेश में बाकी छलै, लेकिन कर्णाली प्रदेश में सेहो कोरोना के संक्रमण बढ़ऽ लागल छै। एम्हर प्रदेश नंबर 1 के बात करी तऽ ओहू जग अत्यधिक संख्या में संक्रमित सब भेटल छै। अखन आब प्रदेश 1 के आइ चर्चा करब। विराटनगर से संचारकर्मी शिवम मिश्र जुड़ल छै। हुनका से प्रदेश 1 के समग्र अवस्था की छै ई जानकारी लेबै। शिवम जी। जी सर नमस्कार। केना छै अखन प्रदेश 1 के बात करी तऽ 1 से 2, 2 से 3 करिते करिते कते गोटे पहुँचले ओतऽ? अखन तक के सरकारी तथ्यांक देखल जाय तऽ प्रदेश 1 में अखन तक 40 गोटे पहुँच गेल छै। आ थप 16 गोटे पुष्टि होइले बाकी छै। तकर संक्रमण पुष्टि भऽ गेल छै, लेकिन सरकार दिस से सरकारी संयंत्र सब अखन ओकरा वेरीफाई नहि केला के कारण पहुँचल 56 टा छै, लेकिन अखन तक 40 टा के तथ्यांक सरकार देखा रहल छै। जेनाकि शुरुआत के समय में उदयपुर में बहुत गोटे देखल गेलैया, आ ताहिके बाद किछु गोटे तऽ इलाज पाबि कऽ घर सेहो घुरि गेल छै। आ पिछला समय में विराटनगर सेहो देखल गेलैया, ताहिके बाद सुनसरी में सेहो देखल गेलैया, झापा में सेहो देखल गेलैया। तऽ उदयपुर के जाहि हिसाबसँ कहल जाइ छलै कि ओहि जे भारत में जे धार्मिक जमघट भेल रहै, ओ जमात एकटा समूह छलै, ओहिके कारण से फैललै से कहल जाइ छलैया। विराटनगर के बात करी, झापा के बात करी, सुनसरी के बात करी, तऽ एहि ठाम सबमे कोरोना संक्रमित भेटऽ के कारण की रहलै? विराटनगर में परसू भेटल छलै 2टा कोरोना संक्रमित, ताहिमे से एक गोटे एक हफ्ता पहिले बम्बई से आयल छलै, बॉर्डर क्रॉस कऽ के नुका के भागि के आयल छलै, तकरा में कोरोना संक्रमित देखल गेल छलै। तऽ झापा दिस सुनसरी दिस जे देखल गेल छै ओहो में प्राय कते क्वारेंटाइन में छै आ कते भागि के नुका के आयल छै। जे जे नुका के आयल छै, बिना चेक जांच के आयल छै, क्वारेंटाइन में नहि रहल छै, ओकरा सबके प्राय जसो अहाँके संक्रमण अखन देखा रहल छै। तऽ अपने ई कहि रहल छी कि जे सब क्वारेंटाइन में नहीं से सब देखल गेलै? जी, क्वारेंटाइन में सेहो किछु आदमी सबके देखल गेलै, लेकिन सबसे बेसी जे भागि के नुका के अखन तक डॉक्टर के संपर्क में नहि आयल छै, स्थानीय निकाय के संपर्क में नहि आयल छै, तकरा सबके किछु बेसी देखल गेल छै अखन प्रदेश 1 में। जी, जेना विराटनगर के बात करी तऽ विराटनगर में क्वारेंटाइन सब बनाओल गेल छै, तऽ ओकर अवस्था केहन छै? विराटनगर में टाँडी में बनायल गेल छै किछु क्वारेंटाइन, जेकर आर्मी सब लीड कऽ रहल छै। ओतुका क्वारेंटाइन के पूरे विश्व स्वास्थ्य संगठन द्वारा देल गेल मापदंड अनुसार बनायल गेल छै। क्वारेंटाइन में ओहन किछु विवाद नहि छै, सब चीज एकदम जे मापदंड होना चाहिए से मापदंड पूरा कऽ के ताहिके बाद क्वारेंटाइन सब, ताहिके बाद कोरोना विशेष अस्पताल, आइसोलेशन वार्ड सब विश्व स्वास्थ्य संगठन के मापदंड अनुसार तैयार कयल गेल छै। जी, आ जेना अपने कहली कि जे सब क्वारेंटाइन में नहि छै तिनको सब में देखल गेलैया, तऽ कंटेक्ट के काज सब अखन केना चलि रहल छै ओतऽ? भऽ रहल छै। विराटनगर में परसू भेटल छलै, तिनको सब कॉन्टैक्ट ट्रेसिंग के काज सब भऽ रहल छै। सब ठाम कॉन्टैक्ट ट्रेसिंग के काम व्यापक रूप से भऽ रहल छै। एतऽ प्रदेश के सामाजिक विकास मंत्री माननीय जीवन घिमिरे जी के 3 T के ऑप्शन लऽ के कहि रहल छै, हम 3 T के ऑप्शन लऽ के अगाडि बढ़ि रहल छी, जाहिमे टेस्टिंग, ट्रैकिंग, ट्रीटमेंट, ये 3 टा के प्राथमिकता के साथ प्रदेश एक अखन काम कऽ रहल छै कोरोना के उपचार में। जेना क्वारेंटाइन में जे व्यक्ति सब नहि छलै तिनको सब में देखल गेलैया। एकटा अपने जेना कहलियै कि शुरुआत के समय में उदयपुर में जे देखल गेलै तऽ ओ सब भारत में भेलै जे धार्मिक सम्मेलन मुस्लिम सबके, ताहिमे सहभागी भऽ के आयल रहै, हुनका सबमे देखल गेलै। पिछला समय में क्वारेंटाइन में नहि छै तिनको सबमे देखल गेलै। किछु व्यक्ति में क्वारेंटाइन में जे सब छै तिनको सबमे देखल गेलै। जेना अपने कहली कि भारत से आयल व्यक्ति, जेनाकि मुंबई से आयल व्यक्ति, तऽ सीमा के बात करी तऽ नुका के आबऽ के बात केहन छै? ओहि जे नुका के चोरा के आबऽ के बात ओहिमे सशस्त्र प्रहरी, नेपाल प्रहरी आ आर्मी के परिचालन तऽ व्यापक रूप से कयल गेल छै, लेकिन नेपाल भारत के सीमा जे जोगबनी पड़ै छै, जोगबनी के बहुतो ठाम एहन छै जतऽ अहाँके सशस्त्र प्रहरी, नेपाल प्रहरी खटला के बाद सेहो ओतऽ अहाँके खेत के मार्फत से खेते खेत लोक सब भागि के आबै छै। जतऽ प्रहरी के दूरी कनि बेसी रहै छै ओ 20 तक के आदमी सब ढुकि के आबि रहल छै अखन। ओतबी नहि भऽ के विराटनगर के कते जनप्रतिनिधि सब अपन पावर के, अपन जे ओकरा सबके अधिकार देल गेल छै, अधिकार के दुरुपयोग करैत अपन सिफारिश पर सेहो आदमी सबके भितराबै के कार्य जारी छै विराटनगर में। बिना कोनो क्वारेंटाइन, बिना कोनो चेक जाँच ओकरा सबके सीधे घर लए के जा रहल छै। सेहो काम एकटा तऽ ई छै ने, एकटा कि सब केओ कऽ रहल छै जे प्रशासन के बात करी या स्थानीय तह के बात करी या ओतुका स्थानीयवासी के बात करी सीमावर्ती क्षेत्र के, आ जखन कोई नुकाइयो करै छै तऽ की करै छै, ओकरा सबके घर में नहि जाय में प्रतिबंध लगाओल जाइ छै, हुनका सबके सीधे क्वारेंटाइन में भेजल जाइ छै। अगर देखल गेला पर नुका के तऽ घुसी नहि दिअ के छै, अगर प्रवेश कऽ लेलकै तऽ हुनका सबके क्वारेंटाइन में राखल जा रहल छै ने। तऽ मोरंग के बात जखन कयल जाय तऽ ओतऽ की छै, जेना अपने कहली कि दबाव प्रभाव नहि एहन किसिम से सेहो आबि रहल छै, तऽ हुनका सबके क्वारेंटाइन में किया नहि राखल जा रहल छै? एहिमे की भऽ जाइ छै सर, एकटा पारिवारिक सपोर्ट भऽ जाइ छै। क्वारेंटाइन में नहि जायके लेल एकटा पारिवारिक सपोर्ट भऽ जाइ छै, केहन जे नुका के यदि चलि एलै तऽ ओकरा घर में नुका के राखि देतै, समाजो तक के थाह नहि लागैत रहै छै। राति के मध्य राति के सब घर ढुकै छै, ताहिके बाद किछु दिन के बाद लगातार घर में रहला के बाद अहाँके समाज के कहल जाइ छै तऽ क्वारेंटाइन में रहि के आयल छै, समाज के कहल जाइ छै। लेकिन बिना क्वारेंटाइन में गेल, बिना क्वारेंटाइन में रहि के सीधे ओ सब घर प्रवेश करै छै। एहिमे अहाँके परिवार सब जनचेतना के कमी छै, विशेषतः जनचेतना नहि छै। एकटा तऽ जे प्रदेश सरकार जनचेतना फैलाबै में प्रदेश सरकार के सेहो तऽ कमजोरी देखल गेल छै, भूमिका ओहन कोनो मजबूत भूमिका जेहन होना चाही जनचेतना में से प्रदेश सरकार के नहि छै। एकटा तऽ नुका के आबी के नहि चाही, अगर चलो सीधा क्वारेंटाइन में जाके चाही। अगर पालिका पालिका के कोई प्रतिनिधि देखलकै या ओतुका स्थानीय कोई देखलकै तऽ हुनको सबके सीधे हुनका क्वारेंटाइन में भेजै चाही। और परिवार जे महत्वपूर्ण बात छै से परिवार में हुनकर परिवारो में एकटा जागरूकता होबऽ के चाही कि अगर हुनका में संक्रमण होइ छै तऽ सब कोई के लागि सकै ने, तऽ ताहि दुआरे भेजऽ के चाही। ई जागरूकता के कमी देखल जा रहल छै। एकदम जागरूकता के कमी छै समाज में अखनो। ओतबी नहि अहाँके लॉकडाउन किया कयल गेल छै सेहो तक के जनचेतना नहि छै आदमी में। लॉकडाउन के बहुत उल्लंघन भऽ रहल छै विराटनगर में, प्राय देखबै तऽ लॉकडाउन के उल्लंघन भऽ रहल छै। खासे लॉकडाउन के कोनो अर्थ या औचित्य विराटनगर में नजर नहि आबि रहल छै। एहिमे लॉकडाउन बहुतो ठाम प्रहरी सब थाकि गेलै लेकिन जनता नहि टेरलक प्रहरी के, आ बहुत ठाम जनता ठीक छै लेकिन ओतऽ प्रहरी के जे एकटा भूमिका होना चाही ताहिमे कमजोरी छै। तऽ ई आपस में एकटा मेल नहि खा रहल छै, कतौ जनता बुझनुक छै तऽ कतौ प्रहरी के अथी नहि, सुपरविजन ठीक नहि छै। आ प्राय जसो की छै विराटनगर में जनता अबूझ जकाँ काज कऽ रहल छै, जनता के मतलब नहि रहै छै। लॉकडाउन छै तऽ कोनो वास्ता नहि छै, प्रहरी एतै बरु प्रहरी के उल्टा बरु दबा के भगा देतै से मंजूर छै, लेकिन लॉकडाउन के पालना नहि करतै। तऽ सेहो किसिम के चीज सब देखल जा रहल छै विराटनगर। मतलब ओतऽ एखनो बाजार सब खुलल छै से अपने कहि रहल छी? हँ, बाजार अखनो खुलै छै। परसू खाना विराटनगर में 2टा संक्रमित भेटला के बाद मोरंग प्रहरी एकटा प्रेस नोट जारी करैत लॉकडाउन के थप कड़ा करबै से कहल गेल। लेकिन एहिसँ पहिले जाहि रूप में कड़ा होना चाही, जाहि रूप में शुरुआती दौर में लॉकडाउन के पहिल दिन दोसर दिन जाहि किसिम से लॉकडाउन के पालना भेल छलै ओ किसिम से लॉकडाउन विराटनगर में विगत 20-25 दिन से पालना नहीं भऽ रहल छै। विराटनगर में अहाँके 12 बजे से लऽ के 4 बजे तक मोरंग प्रहरी छूट देने छलै जे अत्यावश्यक सामान अपने सब जाके खरीद कऽ सकै छी। लेकिन ओहि टाइम में साँचे लोक अत्यावश्यक सामान खरीद करे जा रहल छै या अत्यावश्यक काज से बाहर निकलि रहल छै कि घूम फिर करे जा रहल छै, लॉकडाउन के उल्लंघन भऽ रहल छै, ओहि पर मोरंग प्रहरी कहियो ध्यान नहि देलकै। एहि लऽ के अहाँके ई संक्रमण बढ़नाइ के एकटा कारण सेहो छै जे लॉकडाउन पूरे खुकुलो छलै विराटनगर में, गृह मंत्रालय के निर्देशन तक के धज्जी उड़ायल गेल छै। जी, आब ओ तऽ विराटनगर के बात करी तऽ सीमावर्ती क्षेत्र भेलै एक किसिम से बहुत भारतीय नाका नहि जोगबनी, तऽ एहन अवस्था में ओतके सीमा सबसँ पहिले तऽ सीमा के निगरानी केनाइ आवश्यक छै। तऽ ओतऽ जे स्थानीय प्रशासन कऽ रहल छै या सशस्त्र प्रहरी कऽ रहल छै तऽ केहन किसिम के देख रहल छी सीमा क्षेत्र में आबऽ जाही में लगेबाक काज भऽ सकै छै? जेना कतेको जिला में एहनो कि जेना धनुषे के बात करी तऽ धनुषा में एकटा एहन निर्णय कयल गेल छै कि सीम जे नाका बहुत छै धनुषा में, लेकिन एकटा नाका से लीगल रूप में प्रवेश करऽ देबै निर्णय कयल गेल छै। जे सब भारत में फसल छै नेपाली सब तिनका सबके आबऽ देबै निर्णय कयल गेल छै। तऽ ओहन किसिम के कोनो निर्णय मोरंग जिला में भेल होय? नहि, तत्काल ओहन कोनो निर्णय नहि कयल गेल छै मोरंग जिला में। प्रदेश भरि में जाटा नाका छै या कहल जाय विराटनगरे में छोटी भन्सार के छै, बड़ी भन्सार के केहन जते नाका छै विराटनगर लगायत प्रदेश भरि में सब नाका के अखन सील कयल गेल छै। बिना ओहोमे सील केलो पर आदमी सबके आबत जाबत छै, लेकिन कानूनी रूप से न नगरपालिका खोलने छै न प्रदेश सरकार अखन तक नाका खोले के परमिशन देने छै। जी, अब प्रदेश के जो बात करी तऽ सीमावर्ती क्षेत्र के मोरंग सेहो सीमावर्ती क्षेत्र में पहले झापा के सेहो बहुत ठाम सीमा से जुड़ल छै, तऽ अपने के केना कि जोखिम युक्त क्षेत्र में जे हिसाब से निगरानी होबऽ के चाही, जे हिसाब से प्रशासन के ध्यान दिअ के चाही, ओहि पहुंच रहल छै, केना छै? जी, कोशिश ठीक छै, नीक काज कऽ रहल छै सीमावर्ती क्षेत्र में, लेकिन कतौ न कतौ एकटा विशिष्ट व्यक्ति सबके जे पदीय दुरुपयोग भऽ रहल छै ओहि लऽ के प्रशासन कतौ कनि के मजबूर छै जे कड़ाई में कनि कम करऽ पड़ै छै। अपन जेना केओ विशिष्ट आदमी छै तऽ ओकर फैमिली के आदमी छै केओ छै तऽ ओकरा जबरदस्ती छोड़ै पड़ै छै ओकर विशिष्ट व्यक्ति के दबाव से, नहीं तऽ मोरंग प्रहरी या प्रदेश भरि के प्रहरी के सीमा के सुरक्षा एकदम कड़ा छै। जी, अब क्वारंटाइन के बात कयल जाय, क्वारंटाइन मुख्य रूप से तऽ स्थानीय तह के कहल गेल छै तैयारी करऽ के लेल, ताहिमे प्रदेश सरकार सहयोग करतै, आर्थिक सहयोग के बात करी, ताहिके बाद केंद्र सरकार सहयोग करतै, से बात छै। क्वारंटाइन सबके अवस्था केहन छै? क्वारंटाइन के अवस्था बहुत नीक छै सर विराटनगर में, दोसर ठाम से नीक विराटनगर के क्वारंटाइन के अवस्था छै, जाहिमे अखन सब चीज विश्व स्वास्थ्य संगठन जे एकटा मापदंड देने छै ओहि अनुसार से अहाँके बनायल गेल छै क्वारंटाइन, जाहिमे प्रदेश भरि में 18,357 टा क्वारंटाइन छै बनल गेल छै। ओहिमे अहाँके सब डेली के मेडिकल चेकअप, डेली के भोर साँझ खाना से लके जे जे चाही ओ अनुसार से पूरे विश्व स्वास्थ्य संगठन अनुसार से क्वारंटाइन रेडी कयल गेल छै। एकटा तऽ भेलै कि क्वारंटाइन बना दिअ के बात भेलै, दोसर बात भेलै कि ओतऽ के स्वास्थ्य जे स्वास्थ्य कर्मी सब छै तेकर उपलब्धता कतेक छै, जनशक्ति कतेक छै, नहि के बाद स्वास्थ्य सबके पहुँच कतेक छै ओहि जगह। जेना एकटा घटना सुनने होइ बाँके के, बाँके मे जे एकटा घटना भेलै, एक गोटे के मृत्यु भेलै, तऽ ओहि स्वास्थ्य कर्मीए सब नहि छलै ओहि तखन हुनका इलाज कराबऽ के लऽ जेतै हुनका, तेहन किसिम के समस्या सब सेहो देखल गेलै। तऽ एकटा भऽ जाइ छै इक्विपमेंट के बात, जे ओहि जे स्वास्थ्य सामग्री सब कतेक छै क्वारंटाइन जे सब बनाओल गेल छै, जतऽ जतऽ बनाओल गेल छै, ओहि जे ई सब आधार सब सब छै छै। तऽ अहाँके स्वास्थ्य सामग्री, चिकित्सक जे सब अत्यावश्यक कोरोना उपचार के लेल, चाहे क्वारंटाइन में होय या आइसोलेशन में होय या अहाँके कोविड विशेष अस्पताल में होय, सब ठाम अत्यावश्यक स्वास्थ्य सामग्री के पहुँचल छै नीक से, सब सामान पर्याप्त रूप में छै। जी, आब रहलै प्रदेश सरकार के बात करी, केंद्र सरकार के बात करी, तऽ प्रदेश के जब पहिले बात कयल जाय तऽ प्रदेश के केहन छै ओहि जगह काम करऽ के तौर तरीका केहन छै कोरोना रोकथाम? काम करे के तो जी, काम करे के रोक तरीका अखन प्रदेश सरकार एकदम अग्रपंक्ति में रह के काज कर रहल छै। अहाँके जे डॉक्टर चिकित्सक सब अहाँके कोरोना उपचार में, कोरोना विशेष अस्पताल में या आइसोलेशन में जे डॉक्टर सब भेट रहल छै, जे डॉक्टर सब क्वारंटाइन this medical supervision कर रहल छै, डॉक्टर सबके एक हफ्ता के प्रदेश सरकार के अनुसार एक हफ्ता मात्र ड्यूटी करऽ पड़ै छै। एक हफ्ता ड्यूटी केला के बाद ओ डॉक्टर या ओ चिकित्सक के 14 दिन के लेल क्वारंटाइन में पठाओल जाइ छै। जी, प्रदेश के बाद 14 दिन क्वारंटाइन में रहि के एला के बाद ओकर पीसीआर टेस्ट कयल जाइ छै, ओकरा में कोरोना छै कि नहि छै। यदि कोरोना नहि छै ताहिके बाद फेर ओ 7 दिन काम करतै, आ 7 दिन काम केला के बाद फेर 14 दिन ओ सब क्वारंटाइन में रहतै। तहिना जे चिकित्सक सबके घर जाय लेल समस्या छै या रास्ता में जाय काल लोक सबके देखे के नजरिया कनि फरक छै, अवहेलना करै छै, ओहन सबके लेल विराटनगर स्थित जैन भवन, ताहिके बाद ईस्टर्न स्टार होटल, एहि सब में प्रदेश सरकार रहै के, खाय के आ क्वारंटाइन के व्यवस्था कयल गेल छै चिकित्सक सब। मतलब जे सब इलाज में खटल छै तऽ हुनका सेहो प्रबंध अलग आइसोलेटेड व्यवस्था कयल गेल छै। कयल गेल छै जी, ई प्रबंध सब मिलाओल गेल छै, एकदम मिलाओल गेल छै। ओतुका बात करी तऽ प्रदेश सरकार आओर की सब कऽ रहल छै जे बहुत मतलब एकटा उदाहरणीय काज जकरा कहि सकै छी अहाँ कि दोसर प्रदेश से नीक काज कऽ रहल? प्रदेश सरकार हम सबसे बड़का काज जे प्रदेश सरकार 10 दिन के भीतर में अस्पताल बनेलकै, ई सबसे बड़का अठोटा सबसे बड़का कोविड विशेष अस्पताल जी, कोविड 19 के विशेष अस्पताल जे बनेलकै प्रदेश सरकार 10 दिन के भीतर में अस्पताल तैयारी केलकै। जे पहिले नेशनल ट्रेडिंग के नाम से भवन छलै ओकरा तोड़ि के अत्यावश्यक सब चीज अस्पताल के मापदंड, विश्व स्वास्थ्य संगठन के जे मापदंड छै कोविड उपचार अस्पताल के लेल, से सब पूरा करैत विदिन 10 डेज अहाँके अस्पताल बनाओल गेलै। ताहिके बाद दोसर बात चिकित्सक सबके खासे कन्वेंस नहि करऽ पड़लै, ओ सब अपने कन्वेंस छलै। प्रदेश सरकार के सबसे बड़का योगदान भेटल छै चिकित्सक के दिस से, जे चिकित्सक एको बेर ई नहि कहलकै जे हम एहिमे संलग्न नहि हेबै या किछु। प्रदेश सरकार के जे जे निर्णय होइत गेलै चिकित्सक सब ओकरा सर्वोपरि राखि के मानैत चलि एलै। मतलब इलाज नहि करबै तेहन किसिम के बात नहि एलै ओतऽ, नहि एलै, एकोटा नहि एलै। ताहि लऽ के अहाँके मतलब अपने ई कहि सकै छियै कि ओतऽ के प्रदेश एक के सरकार हुनका सबके मोटिवेट करऽ सफल भेलै, कि मोटिवेट करऽ सफल भेलै जी। सेवा सुविधा ई सब ताहिके बाद हँ भत्ता के सेहो व्यवस्था कयल गेल छै, जीवन बीमा के व्यवस्था कयल गेल छै जी। आब प्रदेश के बात करी तऽ जेनाकि जेना कतेको ठाम सबमे केहन देखल गेलैए कि मानि लो कोविड के इलाज भऽ रहल छै जे कोशी अस्पताल मे, कोशी अस्पताल से कि अलग छै ने, किछु अलग छै जी, किछु किलो 2 किलोमीटर 3 किलोमीटर सब जे सब छै, जेना विराटनगर के दोसर अस्पताल सब जे सब छै, तऽ ओ सब पेशेंट के इलाज करै छै या नहि करै छै, की छै ओतुका अवस्था? पेशेंट के इलाज नॉर्मली तऽ कऽ रहल छै, लेकिन जनरल पेशेंट घटना सब कोविड-19 बाहेक के पेशेंट सब छै जी। हाँ, कोविड-19 बाहेक के पेशेंट सब इलाज तऽ करै छै, लेकिन किछु दिन पहिले अहाँके 3-4 टा घटना नोबेल अस्पताल से, नोबेल अस्पताल से जतऽ डिलीवरी केस छलै, लेकिन ओकरा एकटा छिकला के कारण ओकरा डिलीवरी केस से निकालि के अस्पताल से हटाओल गेलै। ताहिके बाद अहाँके एकटा उदयपुर के घटना छलै, उदयपुर से आयल छलै नॉर्मल उपचार करबै के लेल, लेकिन उदयपुर के छियै कही जे ओकरा अस्पताल भर्ना नहि लेलकै, निकालि देलकै। एहन घटना सब प्रदेश एक में बढ़ि रहल छै। निजी अस्पताल सब जे तरीका से आगू एलै, प्रदेश सरकार के हमसब समर्थन करबै कहि के प्रदेश सरकार हमर सबके अस्पताल के क्वारेंटाइन या कोरोना उपचार अस्पताल में प्रयोग कऽ सकै छै। एकटा जे भूमिका शुरू में देखने छलै निजी अस्पताल संचालक सब, ताहि से भागि रहल छै। अखन कोनो भी अस्पताल अहाँके यदि एको रति उदयपुर से आयल छै या एको रति ज्वर भऽ जाय, बोखार भऽ जाय, तऽ ओकरा सबके सीधे अस्पताल से बिना कोनो जानकारी निकालल गेल जा रहल छै जी। आ जेना अपने कहली कि किछु जे समस्या देखल गेलै तऽ रहलै कि जेना जी सरकारी अस्पताल के प्रदेश सरकार मोटिवेट केलकै किसिम से कही ने से अहाँ सब करू, कोनो चीज के कमी होबऽ नहि देबै, चाहे पीपीई के बात नहि देबै जी के बात करी, चाहे ग्लोव्स के बात करी, हरेक चीज उपलब्ध करेबै से प्रदेश सरकार एकटा गारंटी केलकै। तऽ ओहन किसिम के जे आओर निजी अस्पताल सब छै ओ सब शुरू कऽ सकैए, एकटा ओ बात भऽ सकैए, या तऽ कोइ सरकार सहयोग कऽ सकै छै से बात भऽ सकै छै। तऽ जेना होइ छै ने प्राइवेट अस्पताल में सेहो पीपीई के व्यवस्था हो, चाहे अस्पताल अपने करे या प्रदेश सरकार कऽ दिए ने, तऽ ओ सब चीज उपलब्धता नहि भेला के कारण से सेहो ओहि जे समस्या कि जनरल पेशेंट के इलाज करला कतौ ने कतौ हिचकिचा रहल है ओतुका अस्पताल सब। एना छै सर, ओकरा यदि प्रदेश सरकार पीपीई मात्रे नहि, कोरोना जांच के लेल चाहिने यदि संपूर्ण अत्यावश्यक स्वास्थ्य सामग्री दऽ दे, हस्तांतरण कऽ दे, ताहि पर भी एतुका निजी अस्पताल संचालक सब नहि नीक से काम नहि कऽ रहल छै एखन। एकर कारण की छै जे ओकरा सबके मेन फोकस रहै छै जे पैसा कमबै पर, मेन फोकस निजी अस्पताल संचालक के ओहिठाम छै। ओहि पर यदि प्रदेश सरकार कतबो किछु सपोर्ट कऽ दे तऽ प्रदेश सरकार के निजी अस्पताल सब दिस से कोनो सपोर्ट नहि भेटतै काल्हि के दिन में, या अखनो भी नहि भऽ रहल छै जी। जाहि पर अपने के प्रदेश सरकार निर्णय केने छै, यदि कोनो भी निजी अस्पताल कोनो बिरामी के यदि बिना कारण या बिना कोनो चेक जांच अस्पताल से निकालै छै, ओकरा सब पर कार्रवाई हेतै। लेकिन एकटा नारा में, एकटा कानून में, एकटा लिखाई में मात्र सीमित छै। बहुत घटना एहन लगातार सार्वजनिक भऽ रहल छै, लेकिन प्रदेश सरकार पर खासे कोनो पहल कदमी नहि देखेने छै जी। आब कनि राहत के बात कऽ लै छी। ओतऽ जे राहत वितरण जे हिसाब से भेलै तऽ केहन रहलै? बहुत ठाम से उपराग तऽ विभिन्न किसिम से आबै छै, ओतऽ के उपराग सब केहन रहलै? एतऽ ठीक रहलै। एतऽ राहत वितरण विराटनगर महानगरपालिका नीक ढंग से केलकै, लेकिन एतऽ खाद्य विभाग जे एकटा चावल के गुणस्तर तोकने छलै, जे जापान से आयात कयल गेल चावल छलै, जकरा खाद्य विभाग एक कैटेगरी के चावल में रखने छलै, से चावल महानगरपालिका खाद्य विभाग संगे समन्वय कऽ के बांटल गेल। लेकिन ओकर विरोध की एलै, ओ चावल नहि नीक छै, सबसे पहिल विरोध एकटा से एलै। ताहिके बाद अहाँके महानगरपालिका आइ 56-57 दिन लॉकडाउन के बीत रहल छै, एक बेर मात्र एखन तक राहत मांगने छै। ताहिके बाद राहत दिस कोनो महानगरपालिका ओहन पहल कदमी नजर नहि आबि रहल छै एखन तक, या दोसर चरण के राहत बांटे के सेहो कोनो एहन सुरसार नहि देख रहल छै नगरपालिका के। एहिमे आब मेयर साहब के की छै मन में या की करे के विचार छै, आब मेयर साहब कहता। अखन तक में अहाँके विराटनगर में, विराटनगर में एक बेर राहत बांटल गेलै महानगरपालिका जी ने जी। मतलब प्रदेश सरकार सहयोग केने रहे, आर्थिक सहयोग, ताहि अनुसार बाँटल। जी जी जी, बाँटल गेल। जी, तऽ एक बेर मात्र बाँटल गेल, ताहिके बाद फेर दोसर चरण के राहत बाँटल जाय से काज नहि भेलै अखन तक? नहि भेलै। एहिमे अहाँके विराटनगर महानगरपालिका जम्मा अखन तक 26,268 घर दूरी के राहत बाँटलकै। ताहिके बाद कोनो पहल नहि कयल गेल? ताहिके बाद अखन तक कोनो पहल नहि भेल छै। ताहिके बाद बाँटतै कि नहि बाँटतै सेहो सब किछु अखन तक निर्णय नहि भेल छै। जी, आब अंत अंत दिस सेहो चलि आयल छी। अपने के केना लगैया कि विराटनगर के बात करी और प्रदेश के और जिला सबके बात करी तऽ की की चीज में ओतऽ सुधार करऽ पड़लै प्रदेश सरकार के, की की नीति सब अख्तियार करऽ पड़लै, कतऽ कतऽ त्रुटि, एकटा संचारकर्मी के नाता से कहल जाय तऽ कतऽ कतऽ अपने सब त्रुटि देख रहल छी, अतः सुधार करब आवश्यक छै? सबसे पहिले प्रदेश भरि में यदि कोरोना के रोकथाम के लेल यदि विशेष पहल कयल जाय तऽ सबसे पहिले ओतुका बंदाबंदी अर्थात लॉकडाउन के सबसे पहिले कड़ाई कयल जाय, कियाकि लॉकडाउन एतऽ व्यापक रूप से उल्लंघन भऽ रहल छै, जाहिसँ ओहि किसिम से अहाँके प्रदेश सरकार के लॉकडाउन पर विशेष ध्यान दै के छै, लॉकडाउन के कनि थप कड़ा करे के छै, कियाकि जे तरीका से गृह मंत्रालय सबके निर्देशन आबि रहल छै ओहि तरीका से विराटनगर में या प्रदेश में लॉकडाउन के उल्लंघन व्यापक छै। गृह मंत्रालय के निर्देशन के धज्जी उड़ावल जा रहल छै, जे पर अहाँके मोरंग प्रहरी के विशेष ध्यान देना चाही। जकर अहाँके मोरंग प्रहरी लॉकडाउन से बेसी प्राय जसो साँझ के 4 से 6 केना टाइट करबै, भोर के 2 से 6 से 10 केना टाइट करबै, ताहि पर तऽ ध्यान दै छै, लेकिन दोपहर के टाइम में जे मेन टाइम में लोक सब बाजार निकलै छै ओहि समय पर मोरंग प्रहरी के ध्यान देबाक कनि जरूरी छै। ताहिके बाद विराटनगर महानगरपालिका जे राहत में अखन तक दोसर चरण के राहत में कोनो पहल कदमी नहि नजर आबि रहल छै, जे तरीका से शांत छै महानगरपालिका, ई एहि समय के लेल आ ई विराटनगर वासी के लेल एकटा दुखद बात छै जे बहुत आदमी विराटनगर के एहन छै, धन्य कहल जाय तऽ 40% विराटनगर के जनता के 2 टाइम के छाक पुरबै लेल समस्या भऽ रहल छै। ताहि टाइम में एहन समय में महानगरपालिका चुप रहनाइ, शांत रहनाइ ई दुखद बात छियै। एहिसँ अहाँके बहुत बड़का समस्या काल्हि के दिन में लॉकडाउन उल्लंघन हेतै और हेतै, किया तऽ अहाँके महानगरपालिका यदि राहत पर ध्यान नहि देतै तऽ लोक घर में नहि बैस सकै आराम से। जी जी, बहुत बहुत धन्यवाद शिवन जी। धन्यवाद सर। ओ छलथि शिवम मिश्र विराटनगर से। आइ ओ जानकारी दऽ रहल छलथि कि प्रदेश नंबर 1 के जँ बात कयल जाय तऽ प्रदेश नंबर 1 मे सेहो कोरोना संक्रमित सब बढ़ैत जा रहल छै, ओतऽ के व्यवस्थापन केना कयल जाइ छै, कोरोना संक्रमित सब छै तिनका सबके इलाज केना चलि रहल छै, एकर संगे जे सब क्वारेंटाइन में छै ओतऽ के सेवा सुविधा केहन छै, प्रदेश सरकार केहन किसिम के तैयारी केने छै, इएह विषय में बातचीत करै छलियै संचारकर्मी शिवम मिश्रा संग। विस्तार।